तोरा कतबो कोई बोलैतो केकरो अगना नहीं जाई। अब बताबू हिया हमरा जे कोनो रील आर बनबै के अगर होत जरूरी त नहीं जेबै। रील बनबै बाहरो भीतर नहीं जाई, खाली घरे में घुसल रहै छी। तो हम जाइ छी पंजाब। हम जाइ छियै प्रदेश पंजाब आ मोनू माइकल के छोड़ने जाइ छियै उषा जी के देख रेख करते। बढ़िया से देख रेख करियो बउआ। हमें बढ़िया से देख रेख करे करै छो। हां ओए में कोई कसर नहीं। अच्छा ठीक ठीक। रोज चाउमीन समोसा बर्गर लिट्टी रोज एनन खिलेबे। तब त बड़ा सुंदर छो, हमरो से बेसी मानै छै। अच्छा आ कहीं देवरे के लग भाग गेलै तब की करबा। सीताराम हे जाइ छी पंजाब खटैया। यो एहन एहन वचन नहीं बाजू ने, हमरा दिल में दर्द होइया। हे जे लियो न बैग देख जल्दी यहां निकल जाए। अच्छा बड़ा एकरा कनी बंद करो, ई बेटी के बंद। 4 बजे भोर में दरभंगा स्टेशन से ट्रेन खुले वाला छै। टिकट करवा महानंदा एक्सप्रेस। सुनो ना हम आके टिकट या 5 नंबर बोगी में बैठ जेबै। टिकट बैग में रख देलो। यात्रीगण कृपया ध्यान दे, दरभंगा से चल के मधुबनी के रास्ते होके दिल्ली जाने वाली ट्रेन 5 नंबर प्लेटफॉर्म नंबर पे आने वाली है। एक सेकंड के अंदर आप लोगों को बैठना है तो बैठिए। वही प्लेटफॉर्म पर किसी का पति जाने वाले हैं। क्या बात है, लागे छै में बहुते कपड़ा दऽ देने छै। हां जींस विंस सब एकदम भर देने छै। ड्राई फ्रूट्स सब छै, काजू किशमिश सब छै। आइए अहे 2-4 किलो अंगूरो दे देने छै, ट्रेने में खा लो। आइए एमे जंघिया आर देने छियै कि नहि? देने देने छियै हिनकर वाला। ओकर वाला। हां तब सूट करतै। कोठारी वाला गंजियो छै। अहाँ के साइज बड़ा लागल। हे के जाइ छी पंजाब खटैया तो ठीक से रही है। सही में आप भेल ओरिजिनल। तोरा कतबो कोई बोलैतो केकरो अगना नहीं जाई। अब बताबू हिया हमरा जे कोनो रील आर बनबै के अगर होत जरूरी त नहीं जेबै। रील बनबै रील स्टार बनै छै ने हमरा। एगो चीज अहाँ से ध्यान करै छियै, अब अभी के जमाना के अनुसार हर घर में लेडीज लोग रील बनावे लागले हैं। हमरा एने तो पथेरे देखा देखी से सब तो वएह छै कि हिनको कनिया रील बनावे छथिन, शंभू जी के कनिया रियल लाइफ वाले। यहाँ तो रील रील में छियै हमेशा जो भी, लेकिन रियल रील बनाब त घरे पर बनाब, घर पर बैठ के बाहर नहीं जाब, समय साल खराब छै। आ ग्रुप में रील बनबै के होतै त नहीं जेबै केकरो निगाह। एक बेर फोन कै लेब हमरा। फोन कर के? अरे अहाँ हमरा पर विश्वास करू न, हम केकरो लग नहीं भागबै। यही विश्वास ये तब न हम जाइ छी। अच्छा कहू। ओना देखै छियै छौड़ा सब केना लोबर लोबर कए रहल छै। हमरा सब के नहीं देख, हमरा सब के नहीं देख है के टुकुर टुकुर तोकै है। अच्छा हे के जाइ छी पंजाब खटैया तो ठीक से रही है। तोरा कतबो कोई बोलैतो केकरो अगना नहीं जाई है। कोई बोलैतो केकरो अगना नहीं जाई है। लगै दिल्ली पंजाब में कहीं नहीं गई हो। लगै दिल्ली पंजाब में कहीं नहीं गई हो। खइबै हमर जरे तू पैहो, हम के पैबे हमरा जरे तू पैहो। सुनै छो? आयो। सोचलिए पंजाब कमाई के रुपैया लेबै, रुपैया वह रुपैया से कट्ठा डंडा चले रुपैया। सोचलिए पंजाब कमाई के लेबै जब रुपैया है, कट्ठा डंडा जमीन लेबै एगो धेनु गैया है। लेकिन बोला पालो बच्चा ठीक से रहतै, पालो बच्चा ठीक से रहतै, आ दूध बहुत है। हमरा तऽ तोरे पर चिंता लागल रहतै। अच्छा। आइ काल्हि बड़ दूध दुबरा गेल हो, भैंसी के दूध नहीं खाइ। हमरा दूध फूल अच्छा नहीं लागे छै। कनिया कनिया मिलते भाई के भूल गेलै। कनिया के छै भैंसी के दूध नहीं खाइ छै। भाई एते पतला छै, एको बार नहि पुछलक जे दूध। बउआ तोरा तो उठौना धरे नहीं छियो, आ पता नहीं तो तोहर शरीर किया नहीं बनै हो, केने तोहर ध्यान रहै छै। एगो एगो कैल्शियम चढ़वा दियो भाई के कल्ले कोना जे भैंसी आर के चढ़ै छै से वाला। अच्छा ठीक छै, आब भुल्ली भैंस खरीद देबै एकरा। भुल्ली भैंस के दूध खैतै तब मटैतै। हमरा खाली दूधे खिलैयो, चरबै उरबै हम नहि जेबै। एक बार ताली दे भैया। सोचलिए पंजाब कमाई के लेबै जब रुपैया है, डंडा जमीन लेबै एगो धेनु गैया है। बालो बच्चा ठीक से रहतै, बालो बच्चा ठीक से रहतै, दूध बहुत है तोरा ककरो कोई कलैता ककरो नहीं जइहो, तोरा ककरो कोई कलैता ककरो नहीं जइहो, साथिया नहीं जाना जीना लगे, साथिया नहीं जाना जीना लगे, जीना लगे, साथिया साथिया जीना लगे। लेकिन हम हिनका से कहबै कि देखियो अभी तक कहियो अहाँ पंजाब दिल्ली विदेश खटै लए नहीं गेल छियै, पहिला पहिला बेर अहाँ जाय रहल छियै, की पता अहाँ हेरा ढेरा जइबै। हमरा एके बार बियाहे भेलै, एके गो पतिए छै, आ कहीं अगर हरा जेतै तऽ हम तऽ कहीं के नहीं रहबै। हाँ यौ, आ वहाँ कोई अपन नाता रिलेशन के कोई आदमी रहै छै, परदेश होइ छै परदेशे जकाँ। आ तब भाव में सुन पिया परदेश में आइल कोई नहीं होइ छै अपना, जतने जाइ ओतने में जीबै देखल सी सपना। सुनहो ना तू जे बाजै छो ने बेटा, बेटा तू जे बाजै छो तो मोन में नहीं जाऊं, लेकिन मजबूरी के नाम महात्मा गांधी। महात्मा। अच्छा बताबू, एते सुंदर मेहरारू के छोड़ के, कनिया के छोड़ के लोग बाहर जेता तो कनिया के नजर दोसर पर जेबे नहीं करते यो। आई हिनका समझाबैत समझाबैत हम पागल भेल छियै। आ कहबै सुन पिया परदेस में कोई नहीं होय छै अपना हो, जतने छै ओतने में जीवन देखन बेसी सपना हो। आरो डेली छिटिया भलाई छै ता। सुहानी जी, सुहानी जी आवाज, हेलो हेलो। डेली छिटिया भलाई छै ता दूध होया। आर डेली छिटिया भलाई छै ता हियै कमाई हो। रोज दिना कुंदन ठेकेदार अहाँ के ले जाय रहे आ गाँवे में 500 के रुपया के रोज दे रहे, उहे हमरा ठीक छै, वएह में निमक तेल भात खा के। सुनै छो हमरा दिसन घुमि के कनि बतियाओ ना त कते देर रहबे करबै। हाँ हाँ हमरा दिसन घुमि घुमि के कहबो तब ना हमरा संतुष्टि रहतै। बाहर जे जेबै देखियो बिग फैन छी। अच्छा आबू आबू वहाँ से मंच पर, मंच पर। हाँ आबू, उधर उधर से रास्ता है। इन्हें घुर के कहियो। अच्छा अच्छा, अरे यार गाने में डिस्टर्ब होगा। ये आहा अभी हो कौन ते देखो एकरा ले आइले कि यार डेली छिटिया ई लागे छै कुंदन के छियै कियो ते इशारा करैया आ कि सोनू जी के छियै, सोनू जी से मुंह मिलै छै। ककरो नहीं शंभू जी नहीं नहीं मोटा ई लागे छै नितिन छियै नै यो। नितिन के पापा कहाँ छियै यो? नितिन के मम्मी से आग्रह है कि आपका आपका लड़का खो गया है, नितिन नाम है, बता रहा है नितिन। आप पापा के नाम मिथिलेश यादव, मम्मी के कंचन कुमारी। फिल्म बना के कोई इधर छोड़ दिया है। अरे यार फैक्ट्री फैक्ट्री से निकाल के प्रोडक्ट को रिलीज कर देता है कि जाओ तुमको जहाँ घूमना है घूमो, हम संभाल नहीं पाएंगे। जब नहीं संभाल पाती है